आठ कट्ठा अल्हुआ या नौ कट्ठा धनिया, हम 4 कट्ठा सुथनी रोप देलियौ गे जान, तू उसन उसन खैहा भोर साँझ गे जान। पुर के मेलावा में झुमका खरीद लो, वो हो गिरिए गेलै, हाँ झुमका गिरिए गेलै, केकरा हम कहू दिल के बात, झुमका गिरिए गेलै, केकरा हम कहू दिल के बात, झुमका गिरिए गेलै। कते नीक हम छलो झुमका खरीद ये चोरा वाली के कते गर्दा उड़बै छै जा पूरा मुंह के जे छै एकदम हमरा पड़ि नहि गेल। ओ थैर खरै छलियै हन तै दुआरे गर्दा उड़ि गेलै हन के हे जा, बात। जिंदगी भर जे छै अहाँ इएह गोबर करसी गोइठा पाथैत रहू आ थैर खर्रैत रहू। कहलहुँ की? हम जाइ छियै ब्यूटी पार्लर। ब्यूटी पार्लर? अरे ब्यूटी पार्लर के मतलब समझै छियै अहाँ? कथी लए जाइ छियै ब्यूटी समझबै पार्लर? कथी? अहाँ तऽ गोबर करसी पाथे में लगली तऽ अहाँ की समझबै? आइ ब्यूटी पार्लर में जाकऽ की करबै? बैठू ने। की करबै? हाँ? अरे आइब्रो बनेबै, भोंक पिपनी उखड़बेबै, पता ये आइ सबके केस उखड़बेबै ताकि और उज्जर भऽ जाए, खूबसूरत कैटरीना कैफ के तरह लागी। गई म्या गई। की बात करै छी अहाँ? ई सब उजर वाला से उजर लागऽ लगबै? अरे बा एकदम सॉफ्ट सॉफ्ट लागतै, एकदम मोलायम। हाँ। तऽ ओ सब जे छै फ्री में थोड़े होइ छै। हमर घर वाला जे छै 10,000 रुपया भेजै छै महीना के, और पता या हम अपना मेकअपे में खर्चा करै छी। 10,000? तब की मेकअपे में? तब ने देखै छै गे दैया खूबसूरत गे। हमर बरकरार रहै छै। से तऽ देखैत रहै छै अहाँके साड़ियो सब बड़ नीक नीक। हाँ। गई मियाँ गई, मंगलसूत्र या कते सुंदर या। ए बाहर से पैसा जे भेजलखिन, हाँ। ब्यूटी पार्लर गेलहुँ आ हमरे मार्केट में जे जे पसंद आयल से खरीदलहुँ। हाँ। अहाँ जैसा जे छै थोड़े ने हम घर पर बैसल रहै छी। अरे जिंदगी में छैहे की, खाउ पीऊ ऐश करू। हाँ। हाँ। बुझो लेकिन हमरा तऽ कुछो नहि खरीद के आनि दे, नहि एकोटा पैसा दे कहियो, तऽ हम केना की करियो? बुझियो बुझियो आइए आँय। अहाँके शौख नहि होइया? आँय? शौख तऽ होइया लेकिन कहाँ से की करू? कहबो करै छी तऽ नहि आनैत रहै कुछो, तऽ नहि मुँह अरे लगाबै छी। जबरदस्ती करू ने, नहि होइया तऽ मर्दबा के पॉकेट में सब पैसा चोरा लिअ। हाँ। हाँ। अपने से के जेबी से तऽ पैसा चोरा लिअ। की? गे म्या, गे म्या। ई हाँ। बात तऽ पहली बार सुनै हाँ, छियै। भी अहाँके बाल अते बड़ या, पता या 3 स्टॉप जे बाल करबा लेबै, ही रानी मुखर्जी के जे छै कान कटबै। अहाँ की बात कऽ रहलियै ने? हाँ। हाँ। रानी मुखर्जी के गई म्या गई, हनी के हुनके जे काम लगबै। सही बात। हमहूँ जाइ छियै बाल के जे छै ने बब कट कटबेबै। हाँ जे छै 3 स्टेप करवा लेबै तऽ बड़ी सुंदर लागत। कहली चलबै? अखन कहाँ से जाउ, हमरा पास तऽ पैसा नहि छै। दूर जाओ जिंदगी भर अहाँ अहाँ जाओ, अहाँ ई सब करवा के आउ, आ हमहूँ जाइ छी मनसा से पैसा मंगबै, अगर देतै तऽ हमरा साथे फेर चलब। किया? ठीक ठीक ठीक। एने के रखो पैसा। हाँ। हमरा लेट होइया। हाँ। गेदैया गेदैया ई कते ऐसन फैशन यूट्यूब ब्यूटी पार्लर जाइ है, शौक श्रृंगार करे है। हम केहन लगै छी देहत निया जी का? हमरो शौक श्रृंगार करे के चाही। आइ शौक श्रृंगार के खातिर चाही हमरा पैसा, आ ओ पैसा हमरा देतै तऽ हमर घर वाला आइ कहुना कऽ हम पैसा लऽ कऽ रहबै। 8 कट्ठा अल्हुआ या 9 कट्ठा धनिया, हम 4 कट्ठा सुथनी रोप देलियौ गे जान, तू उसन उसन खैहा भोर साँझ गे जान, तू उसन उसन खैहा भोर साँझ गे जान। एह खेनाइ पीना में बुझियौ कि अपना बहू के जे है कोनो कमी नहीं रखै छै काक, कोनो कमी नहीं। जितना खाना है तुम खाओ, एकदम जे बेचारी के खाना पीना जे है पुष्ट के खियाबै छै, पुष्ट के। लेकिन सिंघार पेटार जे कहतै तऽ सिंघार पेटा में ने ओ फालतू खर्चा है का, फालतू खर्चा है। ताहि दुआरे जे है खेती पथारी पूरा मेहनत से करै छियै, आ घर में अन्न तते नहि भरि दै छै कि बुझियौ कि भरि साल मजा ठाढ़ से दुनू पानी खाइ छै का भरि साल। हाँ ताहि दुआरे अल्हुआ कऽ देलियै अलग, सुथनी कऽ देलियै अलग, धनिया कऽ देलियै अलग। कते खा जेतै हमर बहू, कते खा जेतै? ए, हम खाना पीना कुछो नहीं बनेबै, कुछो नहीं, खाली अबो मनसा अबो आ कहते जे खाना लाओ ना तऽ कहबै हम लोले झरका देब, लोले झरका देब। कथी हमरा शौक श्रृंगार के शौक नहीं हमरा? आन सब मौगिया तऽ छल मलर करे अपना स्या पर में, आ हमर स्या कुछ आनि कर देत। आइ खाली आबि जेना लोल तब छल नहीं दीपा के दागि देबै। कहाँ गेल ये? बुझियौ अतः आके बैसल है का। आइ जल्दी ला जल्दी पानि पियाइ लाउ अहाँके तऽ कहने रही खेते पर लऽ कऽ अबै लए आइ अहाँ पेरा तकै छी मौगी अब आयब तब आयब आ एतऽ के बैठल छियै जल्दी लाउ कथी लऽ कऽ आउ अरे नाश्ता पानि लाउ जल्दी कोई खेती के यारी कोना अखनी बननाइ बाकिए है का नहीं बनलै की कहली घर में कुछो नहीं बनलै बुझियो गे एना तू किया बोलै छी गे एना तू किया बोलै छी बाजू ना की भेल से बाजू ना गाँव घर के सब मौगी सब हमरा दूषित रहैया कि केहन रहै छी हम भसन रहै छी का आय ई पुरना जमाना के साड़ी पहिरने आय हरदम गोबर करसी गाय मन में लागल रहै छी कहियो शौक सिंगार नहीं बुझा। कहियो नीक साड़ी नहीं आय कहियो तो अपने एहन हटा कटा उल्लू के पठावा हमर सिया कटा के लंगोरा आ से हमरा शौक सिंगार अहाँ पूरा नहीं करबै तऽ ये क्या तऽ कथी के कमी के लिए ने पुरचू आवे लागली तू कथी के कमी के लिए आइ तोरा खातिर हम खेती में अल्हुआ रोपली हन सुथनी रोपली हन धनिया रोपली हन तोरा खातिर ना जे हमरा बहुत दिक्कत नहीं हुए तो यह सब खा के खाली भऽ गेलै खाली पेटबे की लोटबे आय और शौक सिंगार है कि न मौगी मेहर के आय ओ तऽ बिना साड़िए नहीं के कहियो खा। चूड़ी ला के दै छै नहीं कहियो साड़ी ला नहीं कहियो एक पता टिकली ला के देलु हन आय ए हम आइ भगवान। कुछो नहीं जाने हमरा आइ साड़ी चूड़ी हिंदी बिंदी सब ला के ये दू तऽ दू कथी ला के हमरा दियौ पैसा दू हमरा 5000 दे की साड़ी लेबै हम ब्यूटी पार्लर में देख घस बेबै एबरो पिपनी उखड़ बेबै बुझलो दे घस बेबी ब्यूटी पार्लर में हाँ। बुझा बुझा तार गोर होबै आगे अखनी खेती में पूरा गहूम लगले है चाहे छै कि ओकरा कटवा के तुरंत थ्रेसरिंग करा के घर कऽ लिए नहीं तऽ अंदर पत्थर जेतै सब गहूम चौपट भऽ जेतै ताहि ले हम चिंता में रहै छी पड़ल आ तू ये रोपल ना की कहलकै जे इसलिंग बिसलिंग करबा मुंह में आ हाँ। फेसियल बनबही देखू आँय? गहूम कटनी हो न हो गहूम धोनी हो न हो हमरा वैसे से मतलब नहीं है बस हमरा 5000 रुपया दिया तो दियो ताकि हम जाकर कनी देह मुंह कान घसबाओ गे अनट खर्चा नहीं करी मुंह घसाबे से की होतौ आय दीवार अरे से गोर होबै गोर होबै देख देख चुल्हिया पर धकेल ले चुल्हिया पर धक धकेल के करबो हम दे तू दे पैसा पाई कौड़ी हमरा पास एकटा नहीं है बुझाली कि ना बुझाली नहीं है। तोरा जे मन करे हो से सब मन बात करियो गे वो तो करके छोटी जाके मार दिया तो मर जाओ तो मर जा, जा नहीं। क्या हो जा। ये पैसा दो ना हमरा एको गो पाई कौड़ी नहीं है तू जे जगह से काम कर गे ये बात तो सुनो हमार याओ देखो छे मर्दवा चल जा है हम जा रहली हन हे भगवान कौन घर में आबि कऽ हम फँसि गेली केकरा लए आबि कऽ फँसि गेली से नहि जान एको गो शौक मनोरथ पूरा नहि होइया हमर ये चोरा पट्टी वाली भौजी जा एता पर बैस के कनि रहल है करू की नहि भेल भौजी ये करू नहि तऽ की करू आँय की भेल जब से आया हमर निदर दिबे दादी मिलल तऽ करू नहि तऽ की करू सही भगनी दर्दी बेदर्दी हाँ अरे की भेल कहियो तो बौआ के नहीं कौन मनसा ने अपना अपना कनिया बहुरिया के शौक सिंगार लाइब के दे साड़ी चूड़ी लाइब के दे है हर ओकर जे ख्वाहिश रहे से पूरा करे करे कि नहीं करे है करबे करे है लेकिन हमर घर वाला के बाजार खसल कोरी फूटल है कुछो नहीं लाइब के दे है एक रुपया मांगे छी तो हमरा नहीं दे है के दूर जाओ आके घर वाला तो एक नंबर मक्खी चूस है कंजूस है बुझलिए सही कहै छी ई तो हमरा संग के मौगी जकरा पर ठीक है दोसर छोड़ के भाग गेल रहते अहाँ केहन स्त्री छी जे अपना घर वाला के बस में नहीं केने छी आँय अहाँके आइ काल्हि के औरत सब देखै छी अपना से के बस में केने आ जे जे कहै से से शौक पूरा करी यो अहाँ के बात नहीं हम बुझलो की कहै छी अहाँ देखू हमरा पास एगो आइडिया है आइडिया? अगर ऊ काम कऽ लेबै ना हाँ। तऽ अहाँके घर वाला तऽ जे कहबै अहाँ से देला तैयार भऽ जायत आइडिया हाँ तऽ कहू ने तऽ कोन आइडिया कहू हाँ। कहलहुँ अरे वाह एक नंबर आइडिया या मंगला बाबा अब तो ये आइडिया अपने बै आ मनसा से देख लियो केना के पैसा निकल बेबै थाके बोखला देलक मौगी जखने अंगना जाइ छी तऽ कोनो नीक बात नहि जे की बात बुझै भेल यौ ढोरबा बौआ की अहाँ एना बड़बड़ा रहली हन अपने आप में भौजी की कहै छी की कहै छी का आँय रे यो मौगी के बात सुनि सुनि कऽ बुझियौ कि अंगना में जाइते मात्र हम पकि जाइ छी का की भेल पकि जे? जाइ छी ए जकरा जतने रहतै ओतने छहर महर करतै का आँय आब दोसरा के जे देखाउस करबै जे फलामा आदमी ई करेलकै हन महगा साड़ी पहिरने तऽ हमहूँ पहिरब फलामा फेसियल बनेलकै हन भों पिपनी बन गेल तऽ हमहूँ बनायब ओ तऽ एहि बात के कारण जे छै दुनू प्राणी में झगड़ा भेल हन हाँ यौ बौआ कहलियै पेट में जे खेबै से हम तोरा दै छियौ का लेकिन ई ऐसन फैशन में ओते चूर नहीं हो आँय तऽ एक बात कहू हमर बात के बुरा नहि मानब कोन बात? देखियौ कतबो खा लेतै आ आ केतनो जे कहै छै ओढ़ि पहिर लै छै तऽ औरत जातिके मोन नहि भरै छै। आ औरत छै ने तऽ शौक सिंगारके तऽ शौक होबे करै छै कि हमहूँ ओढ़ी पेढ़ी, हमहूँ सब रङ्गके चीज करी, तऽ ताहि चलते जे छै लड़ैत हैत। हाँ हाँ, इएह बात है, इएह बात है। तऽ की भऽ गेलै यौ? अरे अहाँ कमाइ छी तऽ ओएहमे से 2 रुपया कमाइ छी, 1 रुपया दऽ दियौ ताकि ओहो बेचारी खुश रहै अपन ऐसन फैशनमे। से तऽ सहिएमे खिसिया गेलै हन मौगी। आँय? खिसिया गेलै हन, झगड़ा कऽ के चलि एलियै हन अङ्गना से, बुझलियै? तऽ भौजी मना लिअ ओकरा। हँ, मना लिअ जाकऽ, झूठे ला झगड़ा नहि करू, बुझलियै? हम नहि तऽ चलै छी, लेट ठीक भऽ है, जाउ जाउ। सहीमे कहलकै, अगर नहि मनेबै तऽ मौगी नैहरा भागि जेतै, तऽ बिना बहुएके हम रहब, बिना बहुएके रहब। का आरे तोरी बहिन, ई अजब तरीका के आवाज कहाँ से? अरे बा, ई हमरा कनिया की भऽ गेलै? हये, अरे बा, अच्छा। हाय, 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 हाय। हमरा छोड़ कर, हमरा छोड़ कर, भगवी हमरा छोड़ कर, भगवी तू हमरा छोड़ कर, भगवी। कहाँ भागि जाउ? तोरा की लगलो? कहाँ भागै छी? की लगलो तोरा? हमरा सब बियाह क क आ हमरा कुछो नहीं देबी, आ बाप रे। तोरा घर में हम रह जेबा, हम रह जेबो तोरा घर में। बाप रे बाप, अरे तोरी में बुझाइ है हमरा कन्या के अझट लागल है, अझट लागल है। अरे बाप, ई कोन भूत है रे बाप? तऽ फाइटो चलबै है। अरे के छी अहाँ? के छी? हम अपना बाबू के से छियै का, हमरा किया मारै छी? अइयो, जबरदस्ती भूत बुझाइ, जबरदस्त भूत बुझाइ है। भैया, हाँ ढोरबा भैया। हाँ मंगला, मंगला, बचा हमरा, बचा। अरे बा, हमरा भूत देने हमरा बहू के भूत देने। चुड़ैल धरे हाँ, चुड़ैल, चुड़ैल धरे हाँ। बाप रे रे, यहाँ रूप हम पहली बार देखै छी बहू के, पहिल बेर। अरे एकरा ऊपर चुड़ैल धरे है, जल्दी कोनो धान धमिन के बचा। हाँ, नहीं तो सबटा खून पी जेतै। मंगला, तू ही जे करवा से कर, हमरा नहीं पता के कहाँ पहुँचते। लेकिन ओमे खर्चा लगता 15-20 हजार रुपया धाम धामिन के बजावे के लेल। 15-20 हजार रुपया? हाँ। बुझा। आ पला जे जे उ मांगता से तोरा दै पड़ता ओकरा। बौआ, हम दिए ला तैयार छियै का, लेकिन हमरा बौआ के ठीक कर दी। हाँ। तैयार छा दिए ला? हाँ, पूरा। ठीक है, तब धाम धामिन के लके आबै छियै। ठीक है। ठीक है, तब राम लके आबै छियै। जल्दी जो। बाप रे, हे गोर लगै छी अहाँके, हमरा बौआ के छोड़ि दियौ। बौआ के बिना जे हमरा दुनिया में कोई नहीं है दोसर। आइ बहू के बिना कोई नहीं है। हम बहुए के तो हरदम सताबै छियै, बहुए के। हाथ कनी हाथ तोरी। जते सतेने छी सबटा के बदला लेबो रे ढोरबा। बाप रे बाप, याद रखे कौन दुश्मनी है यहाँ के? सबके ये बदला लेबो रे। के लगलो तोरा? अखन तक मंगला एलै, अखन तक मंगला नहीं एलै। हम बाबा, बचा लिअ, बचा लिअ हमरा बाप के। अरे तऽ मारि देतै भूत, मारि देतै। देखियौ भूत चढ़ल है गाड़ी पर। आइ गे माय, भूत कोने नहीं पर चढ़ल है। दियो। बाबा बाबा। जय हो छुछुंडी देवी। ए बाबा बाबा। ए एकरा त जान ले छो। हाँ। ए बउआ, ए जल्दी से एगो दारू के बोतल मंगा। दारू के बोतल? हाँ। हाँ। अरे बाबा, बिहार में दारू बंद है, हम कतऽ से लबियै? अरे कत्तो से व्यवस्था आ लेबो के करके पैसा लाबे महंगा पड़तै। बोतल जल्दी दै जा, है। जल्दी बोतल लके आबो दारू के, जल्दी। ए जल्दी ला। जेना हम थोड़बे लै छियो, हमर तऽ छुछुनरी देवी। ए एका मोरी तुलसी जल सजल गौरी के मालिनिया यारो डाले लगा। माई सानक देवता के यारो डाले लगा। माई सानक देवता के यारो। न्यू ब्रांड है, न्यू ब्रांड। न्यू ब्रांड। हाँ, न्यू ब्रांड है। दारू अहाँ पी गेलियै? ए बउआ, हमर देवी पिलको, हम कहाँ पिलियो? देवी पी गई। हाँ। अरे देवी देवता पिए है। ए जल्दी से, जल्दी से ना तब 5051 रुपया ला। केते? 5051 पाँच रुपया। हजार 51 रुपया होता दियो बीच में। अखनी? हाँ। हाँ। ए बउआ, पाँचो टुक कपड़ा लाउ तो। परसों पाँच खिना हजार। भऽ जेतै तऽ नहि होतै। नहीं नहीं नहीं। अरे अब ए बउआ, ए ढाउ सका देबै। अरे ठीक है, ठीक है, ठीक है, लबै छी, लबै छी हम। ए जल्दी ला। पुरावे दिशा से चला रे मालिनिया छनी पाछी में दिशा हारी गेले तौरा मालिनिया छौरी गोदी के बालका भागे हारी गेले तौरा मालिनिया छौरी बाबा, गोदी ओहिमे रखू। हले ठीक, हले ठीक। हारी गेले तौरा। ए पछोत का कहू, पछोत तोहर का कहू। बस होइत, घर के पीछे, ए घर के एकरा पीछे। पकड़। ए डाली उठा। ए चल पछोत में। हाँ। हाँ, चल। डाली ला, हम लबै। ए बउआ, तू कतऽ जेबही? आँय? फिर तू जब हाथे का सही में से निकल के भूत तोरा सही में घुस जतो। अरे बा, ए बउआ, आंगने में रहियै। एकरा गैस काट के तोरे पछुएत में गाड़ देते। ठीक है। तोरा बहू के छोड़ के तोरा धलो। हाँ। तू चाहै छै? तेरा तेरा आ से लागे कमल मैं गए। हाय, हाथ हाथ। हे। हाय हाय, हट के। नौटंकी नहीं क्या के देखियो मंगला। हाँ। नौटंकी सबसे बड़का हम के लिए हम तै द्वारा तो पैसा में आइडिया कोई के देल के गड़बड़- दिमाग के देल के हम अरे मान लो वहाँ दिमाग दे लो, ए लेकिन बउआ, सारा एकरा काम सब तो मजा के हम ही ने ले लिए झूठ अरे मूठ के। सारा ए काम तो बउआ, हमर छल देह ना। टूटल हो हमर। ए बउआ, ए बउआ, हाथ फाट गेलो हमर, बराबर बताबै तू। आले। हम कुछ नहीं छी। अपने घंटा ई नहीं लेबै हम। अच्छा, 50 हम दै रुपया। छी सबके, हम दै छी सबके, खेललिए हम आ भीड़ पड़ले सबके। आय भाई, देह हमरा हाथ बेसी हमर टूटि पढ़े के गेल। चाही। देह टूटि गेल। हम कथी, हमरा गाना गावे में गला नहीं दुखेली। क्या लात तऽ साइयों के देलिए, पकड़ू तू। भाई, तऽ अपना सै के ने मारलू अहाँ। हाँ। हाँ। लिअ। अहाँ बुझियौ, भाई, 200 150 रुपया देलकै हमरा। हाँ। मरबै। ई लिअ। देखियौ। हे बौआ रे भाई, हम अगिला बेर से नहीं अबू। लिअ। कतौ अगर एहन काज हेतौ तऽ हम नहीं अबू। आब हमर घर 70 रुपया करबे नहि देलकै। करतै। 17 रुपया। हाँ। अरे कोई नहीं है जे तऽ अहाँ तऽ खाली घौए सरकाबै छलियै एक सए ने। रुपया कम से कम पूरा के दियौ। अच्छा ठीक एको छै। सौ रुपया एकरा पूरा दियौ ने। लिअ। 120 भेल रुपया भऽ गेलै ना? अहाँ सबके काम हमरा खतम। 50 रुपया और दिया रे कम हमरा से कम। दियौ। लिअ। एगो नीपो के दाम अरे होतै ना। पकड़ू, छोटे पैसा हमर बटाए गेल तऽ हम की लऽ कऽ शौक श्रृंगार करब? जाउ अब अहाँ सब। अच्छा ठीक। आब हमरा पैसा मिललै। दारू ला। गे गया, जाउ अहाँ सब। हमर दारू। अरे ए दारू हमरा सबके पिए आ आबे ई पड़तौ। बात कहियो केकरो लग खोले के नहीं नहीं चाहिए। नहीं, केकरो तने खोलते। हाँ चल तऽ ताहि दुआरे जाउ। चल चल चल। अहाँ सबके काम खतम, निकलू। हे, फेर अगिला बेर कोनो काज। अच्छा हाँ, जाउ जाउ जाउ। चल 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 चल। हाँ। आब एहि पैसा लऽ कऽ जेबै ब्यूटी पार्लर, एशियल फेसियल करबेबै, देह घसबेबै, आब सब शौक मनोरथ पूरा करबै एहि पैसासँ। नहि दै छल मनसा पैसा। हूँ, आब की करबै? आब तऽ लऽ लेलियै पैसा, अब अहाँ सब की मुँह तकै छियै? आँय, कहे नहीं कहावत में, जब घी सीधी उंगली से नहीं निकले तो उंगली टेढ़ा कर लेवा के चाही। अगर मर्दवा सीधे मुँह से नहीं मानते तो मोगी मेहर की करते? कहाँ जेते शौक श्रृंगार के पैसा ले ला? केकरा से ले ला जेते? घरे वाला से न मांगते, आ घर वाला नहीं देते तो की करते? ताहि दुआरे अपने सबके कहै छी, अगर घरवालीके खुश रखऽ चाहै छी तऽ जे जे बात कहै से से मानू। ओकरा हम अहाँ करियौ, जे भी सामानके आनि कऽ दियौ। अगर नहि देबै आनि कऽ अहूँ सब, तऽ ओहो सब एनाहिते करत जेनाकि हम नौटंकी केलियै गऽ।